अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता मुख्तार अब्बास नकवी वक्फ कानूनक विरोध कनिहार पर तंज कसलनि आ कहलनि वक्फ कानून धार्मिक नहि देशक कानून अछि। महिला वोटर के साधबाक लेल नीतीश कुमार महिला संवाद रथ के देखौलनि हरियर झंडा। मुर्शिदाबाद पहुंच पश्चिम बंगालक राज्यपाल सीवी आनंद बोस कहलनि समाज में करब शांति स्थापित। कांग्रेसक पूर्व मधुबनी जिलाध्यक्ष सह प्रदेश प्रतिनिधि प्रोफेसर शीतलांबर झा एकटा प्रेस विज्ञप्ति जारी क कहलनि अछि कि मिथिलाक पावन भूमि मधुबनी जिलाक झंझारपुर अनुमंडल अंतर्गत विद्येश्वर स्थान में देशक प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी 24 अप्रैल के पंचायती राज दिवस पर त्रिस्तरीय पंचायत प्रतिनिधि के सम्मेलन के संबोधित करे लेल आबि रहल छथि, जकरा हम स्वागत करैत छी। महाराष्ट्र में एनईपी 2020 के तहत राज्य बोर्ड स्कूल में कक्षा 1 सं हिंदी अनिवार्य, मनसे आ कांग्रेसक विरोध। यूनेस्कोक memory of the world register में भारतक 14 प्रविष्टि भ गेल अछि। एकर तहत वैश्विक महत्वक दस्तावेजी विरासत के संरक्षित कयल जाइत अछि। गीता आ नाट्य शास्त्र के एहि में शामिल भ गेला सं यूनेस्को में भारतक दबदबा बढ़ि गेल अछि। पीएम मोदी कहलनि, ई गर्वक क्षण थिक। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ राष्ट्रपति आ राज्यपाल सभक विधेयक सभक मंजूरी देबाक लेल समय सीमा निर्धारित करनिहार सर्वोच्च अदालतक ऐतिहासिक फैसला पर आलोचना कयलनि। हुनकर बयान पर प्रतिक्रिया दैत राज्यसभा सदस्य कपिल सिब्बल कहलनि जे ई असंवैधानिक अछि आ ओ कहियो कोनो राज्यसभाक सभापति के एहन राजनीतिक बयान दैत नहि देखलनि। बिहटा मनेर मार्गक लेल खुशखबरी, डीपीआर तैयार, जेपी गंगा पथ तक यात्रा आसान। तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन कहलनि, सिर्फ अमित शाह नहीं, कोनो शाह तमिलनाडु पर शासन नहीं क सकैत छथि। तमिलनाडु हमेशा दिल्ली के नियंत्रण सं बाहर। Supreme court Madhya Pradesh high court के एक फैसला पर नाराजगी जतौलक, जाहि में हाई कोर्ट एक दोषी के जमानत देबा सं मना करैत कहलक जे जमानत तखनहि देल जेतै जखन दोषी अपन आधा सजा काटि चुकल होय। पंजाब में 14 आतंकवादी हमलाक दोषी 5 लाखक इनामी आतंकी हैप्पी पासिया अमेरिका में गिरफ्तार। नासिक में धर्मस्थल खसाबे पर सुप्रीम कोर्ट लगौलक रोक, बंबई उच्च न्यायालय सं मांगलक रिपोर्ट। बेनीपुर में सिंहवाड़ा थाना क्षेत्रक स्वास्थ्य केंद्र सभक निरीक्षण करे पहुंचल अधिकारी के कतौ ताला लटकल भेटलनि त कतौ कर्मी सभक अनुपस्थिति। अयाची मिथिला महिला महाविद्यालय में चल रहल डिग्री थर्ड सेमेस्टरक अंतर्गत आंतरिक परीक्षाक दौरान परीक्षार्थी सबके बैसबा लेल डेस्क बेंच धरि उपलब्ध नहि अछि। पश्चिम बंगालक हिंसा पर टिप्पणी करनिहार बांग्लादेश के भारत सीधा जवाब देलक अछि। विदेश मंत्रालय बांग्लादेशक बयानक संज्ञान लेलक आ कहलक जे पड़ोसी देश के अपन देश में रहनिहार अल्पसंख्यकक अधिकारक रक्षा पर ध्यान देबाक जरूरी अछि। पश्चिम बंगालक मुर्शिदाबाद आ मालदा जिलाक इलाका में हिंसा सं पैघ संख्या में महिला सब प्रभावित भेल अछि। पीड़ित लोक सं भेंट करबा लेल हिंसा प्रभावित क्षेत्र में काल्हि एकटा विशेष ट्रेन सं राज्यपाल सीवी आनंद बोस मुर्शिदाबाद जाय सं पहिने कहलनि जे ई मौतक नाच अछि आ एहन हिंसा कखनो बर्दाश्त नहि कयल जा सकैत अछि। रूसक दूत वसीली नेबोंजिया कहलनि, एहि समय युद्ध विरामक बारे में बात करब अवास्तविक अछि। तेजस्वी के एनडी अलायंस में नव जिम्मेदारी भेटला पर केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी कहलनि, लॉलीपॉप थमा देल गेल। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।